एक्शन। ज्यादा हमरा से जुबान नहीं लगाओ से अच्छा, त की करतै? जीभ पकड़ के खींच ले एक पर दबाई। हमर खींचतै, हमर तऽ जिया, के बुझ रहल छियै? हमर जिया। है ताके छोड़ दे। छोड़बै हम, है। छोड़बै। ये से राखि देबै, ये से राखि देबै। आँख दबाई दे। बुढ़बा बुढ़ौरा कह बदर बात बुझाइ छै हमरा। आती उठा के आती। बना बदर के के बटवा ठोकी बटवा जाही ले। गई मैं गई। सीधा पाइ के दबो। हमरा कर की बुझै? देखाबो, देखाबो। बाबा करै छी। नाम बदर खसरे। जते इज्जत फोड़ करै फोड़ दै छी हम। छी। फोड़ हम, हमरा इज्जत फोड़ दे हमरा। हां। बुझै छी हम, बड बुझै छी हम। सीधा उड़ाइट दे सब बुझ लिअ। ए, देख देख देख। के के लगे, के लगे, के लगे छौ? हां। देखा। कथी कथी है? कथी है? हम सही लेबै, सही लेबै हम। सब सही छोड़ लेबै, दे, सब हम सही लेबै। जा जा हे। देखा। देखा जान जा। छै केना झगड़ा कोले। हां। सब चीज तू मोन बढ़ेने छी। की बात है? किया बाबू के मारै छै? बाबू के मारो किया ना? किया मारै छै? मारो किया ना? की केलकै? भर भर अरिया भर भर टंगना भात खा लेला आ ऊपर से हमरा गाड़ि दे है। अहाँ जे खाना बना के अगने गेले छुछुआल घर से किया? हैं? कथी? ई छोरा जे स्कूल नहीं गेल हन पढ़े ला खाना बेते। हाँ रे। हैं, रोड पर खेले छले। तू त तू त कहला फोन पर खेले छले, फोन पर खेले छले। देखला देखला अहाँ पर अहाँ के मौगी सब बुझाइ छै माला। अगने अगने मौगी सब साथे खाली घूमैत रहैया। ठीक अगने करै अगने छै। मौगी सब अगने अगने घुमल छै ई बम पोता आज लगै छै घर में। पता बाप रे, हम खाना बना के गेल ससुर छलियै। के मोहब्बत ठीक कऽ करै छै यार, ठीक केकरा करै। अंगना गेल छलै हो? केकरा अंगना? ई बगले वाली अंगना में। हम खाना बना के गेल छलियै, कोनो खाना नहि छलै बनल से। आई कोन आलत है अगने अगने छुछुआ के लोग खाना बनबे? हम जेल में छियै, जेल में। अरे खाना बनेलिए तऽ सबके खाना खुआ देतियै ना, तकर बाद घूमे बात ला। के नौकर छी सबके हम, बात के नौकर। देखिए देखिए। खाना खा के मुंह में तू हुर मोन बढ़ेने दियौ, छी। हुर दियौ मुंह में हम। बाप रे बाप, आ उ मौगी के है लछतरपुर वाली, अपने सियाटा पर खटे है परदेस आ घर में खेले है चेस। ओकरा इतने काम है कन दोसर मौगी के बैठा ले त खिस्सा प्यारी ढीला कह मारी दै छी। करत रहै। आइ बुढ़बा के ससुर हमने सहे वाली छी। खाली ढील नहि हेला सहे वाली हेली छी हम। अरे गार्जियन है करते एकरा समय पर खाना देबे ना? ई बच्चा स्कूल जाए, एकरा समय पर खाना देबे ना कि बना के टोकना धो देबे आगना से? नहीं पता भ हम जेबे। खेत से आयल छलू, धान वाला खेत से, आ तो फैलल तऽ छबे के कैल छै। बुझियो हां, ये कोन बात, कोन आदत? उड़ै गेल छलियै या। अरे उड़े के बात नहीं है। घर में जब रहबे, खाना पीना औरत के काम की होय? खाना पीना मर्द पुरुष के खिया देलक, तकर बाद अपन कोनो काज करल। खेती में सबटा धान ओनाहिते पसरल है के लागल है, वो सब के समर्थी? जब खेती में खटल जन छी हम, जन छी आइ। फेर देखिए, अरे घर के सदस्य छियै ना हम, जाइ छियै बाहर खाली करला कम। पेट भरतै, खाली पेट खाइ। कोई बात नहीं, जहिना जहिना कहै छी तहिना तहिना करबै। हम कठपुतली छियै ना, जेना जेना नचायब तेना तेना नचब। आब सबके खिया के देखेबै हम, धानो देबै कटले हम। देखिए देखिए। हां, और मिल गेल जगह। देख हाँ। हसुआ नहि तऽ कोर फुटवा। नीक बात कहै छै, सच्चाई बात। ओकरा पेख लागि गेलै, देखिए मिरचाई लागि गेलै। देखै छा बाबू, देखै छा ना? हम की देखबै? हम तऽ देखबे करै छी। हमरा खुद मारलक हन। बाप। हमरा ओकरा के तेहन छै पुतहु। एक रति ने कनको दिमाग एकर काज करे है जे औरत के जे काम और काज होइ बहस छै, गेल हँ। घर के काम काज करे ली, कनी खेती पथारी देख लेली, से सब नहीं सुने। खाली मौगी सब साथे ढीला मारी ही ही हाँ खिस्सा पिहानी करे। तो बड़ छाती फटे है के तू जो ना मोगिया बा कहि के जो ना मोगी लग में रहिया, जो ना घुसिया घुसिया क घरे में बंद रहो त बड़ निमन नहीं, बड़ निमन घरे में बंद रहो त ना बा रहो त घरे में बंद बा। जादे बुझैया, हम बड्ड बुझै छी हम। अथी बुझाइ पड़ैया। देखलियै दर्शक बंधु, आ तेहन हमर पुतहु छै, हरदम जात एम्हर सम्हर आ काम चोर छै से एको बेर नहि जात खेत पेता से हेबाक चाही। आ तेहन छै, हमरो ठोटिया दैया, एको रत्ती धाक नहि करै छै ककरो। ओ हेबाक चाही। जे हमर पुतहु गलती केलक से अहाँ सब ककरो नहि गलती करब।